सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ एकटा व्यास भागीरथके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ। अहाँ सब सुनू, जँ नीक लागे एक दोसरमे शेयर कऽ देबै, से आग्रह करै छी। तऽ चलू सुनबै छी। एकटा व्यास रहै आओर एकटा व्यासनी रहै। व्यास हमसब जकरा नढ़िया कहै छी, अपना सब नढ़ियाके नामसँ सुन हुनका व्यास जी आओर व्यास कहनी। व्यास जीके घरवाली रहथिन, बच्चा गर्भसँ रहनि हुनकर घरवाली। तऽ हुनका एक दिन भेलनि, नढ़िया रहथिन, कहलखिन हमरा मोन करै मनुष्यक माउस खैती। व्यास जी गेलखिन नगरमे, देखलखिन एकटा बच्चाके माता तेल कुर लगा कऽ रौदमे देलखिन, जाँति पीच कऽ की केलखिन, कपड़ामे लपटले बच्चाके लऽ जन्मा बच्चाके आनि कऽ देलखिन हिनका व्यासनीके, जे लिअ ई खा लिअ। ओ कन्या रहथिन, बेटी रहथिन। हुनकर घरवाली जे गेलनि खाय लए तऽ कहै छनि, बाप रे, कतेक सुन्दर बच्चा छै, नहि खायके मोन करैए। तऽ की कहलखिन, नहि खायब तऽ की करब? कहलखिन, एकरा हमसभ पोसै छी। कहलखिन, मनुष्यक बच्चाके हम केना पोसबै? तऽ कहलखिन, किया नहि पोसबै, पोसि लै छी। कहलखिन, जे इच्छा अहाँके। तऽ कह की करू? तऽ कहलखिन, जाउ ने नगरमे ककरो घरसँ कपड़ा लत्ता चोरा कऽ लाउ गऽ, तेल लाउ गऽ, पानि लाउ गऽ, मने खायके लाउ गऽ, सभ चीज आनै। गामसँ गेलखिन, आनि आनि कऽ व्यास जी देने गेलखिन। आ ई बच्चाके लालन पालनमे व्यास आओर व्यासनी मनुष्यक बच्चाके पोसऽ लगलखिन। पोसैत पोसैत ओ बच्चा भऽ गेलै नमहर, एकटा कन्याके रूपमे बहुत सुन्दर बच्चा भेलखिन। लेकिन व्यासनी जे रहथिन से अपन बेटीके सभखन अगोरि कऽ रहै छलखिन, कतहु नहि असगर छोड़ै छलखिन। व्यास जी अपन नगरमे जा जा कऽ अपन खाना पीनाके जोगाड़ करै छलखिन। एक दिन ओहि नगरमे एकटा राजा एलखिन शिकार करऽ लेल। राजा शिकार करैत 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 देखलखिन जे एकटा कथी कहै छै, प्यास लगलनि। कहलखिन कि हमरा बड्ड मोन करैए पानि पियऽके, कतहुसँ लाउ। अपन अथीके कहलखिन, सेना सबके। गेलखिन पानि लाबऽ लेल तऽ देखै छथिन खूब सुन्दर कन्याके पानि ओतऽ व्यासनीके। राजाके कहलखिन, राजा, एकटा चीज देखलियै जङ्गलमे, हमरा बहुत अद्भुत। कहलखिन, कथी देखलियै? ए व्यासके देखलियै, नढ़ियाके देखलियै, ओकरा लगमे एकटा कन्या छै से बहुत सुन्दर छै। राजाके कहलखिन, चलू हमरा देखाउ। राजा कहलखिन, कहलखिन चलू। देखेलखिन, देखलखिन बड्ड सुन्दर कन्या। कहलखिन कि जे के अहाँ के छी? कहलखिन, आ ई के छथिन? कहलखिन, ई हमर बेटी छथिन। ई केना सम्भव छै? ई व्यास, अहाँ एकटा जानवर छियै, ई मनुष्यक बच्चा छै। तऽ ओ अपन सब बात बात कहलखिन जे हम बच्चा पेटमे हमरा बच्चा रहए ने, तऽ हम मनुष्यक मांस खायके मोन केलक तऽ बच्चाके लऽ एलकै, लेकिन हिनका हमरा मारऽके नहि मोन केलक तऽ हिनका हम पोसऽ लगलहुँ, ताहि रूपमे हमरा ई बेटी, हम हिनका मानै छी, हमर बेटी छै। तखने व्यास जी चलि अबै छथिन। राजा कहै छथिन कि अहाँ जे बेटी अछि अहाँके, तऽ अहाँ लग रहि कऽ तऽ एकर उद्धार नहि हेतै, अहाँ हिनकर विवाह हमरासँ कऽ दिअ। व्यास व्यासनी विचार केलै जे मनुक्खक बच्चा छै, आइ ने काल्हि तऽ हम एकर विवाह करबे करबै, तऽ किया नहि राजासँ बियाह कऽ दी जे हमर बेटीके नीक घर बर भऽ जायत। राजा व्यास व्यासनी दुनू मिल कऽ कन्यादान केलथि आओर बेटीके विवाह दान केलथि। आ जब विवाह केलथि तऽ कन्यादानमे तऽ किछु देबऽ पड़ै छै। व्यास जी कहलखिन जे हमरा पास तऽ किछु नहि, लेकिन 14 कोसके जमीन हम अपन बेटीके दान करै छी। 14 कोस तक हम कतहु नहि जायब, 14 कोसके बादके जमीन हम जायब आ एहिके बीचमे हम पानिओ नहि पियब। एहि तरहे अपन बेटीके कन्यादान कऽ कऽ राजाके साथ विदा कऽ दै छथिन। व्यास व्यासनी ओहि नगरके छोड़ऽ लगै छथिन। छोड़ैत छोड़ैत 14 कोसके जमीन बहुत दूर होइ छै, जाइत रहै छथिन। रास्तामे व्यासनीके प्यास लगै छै। व्यास जीके कहै छथिन, अहाँके प्यास लागलै तऽ पानि पी ली। व्यास जी कहलखिन, केना पीबू? ई तऽ बेटीके नगरमे दान कऽ देने छी, दोसर नगरमे जाकऽ पियब, फेर तेसर नगरमे जाकऽ पियब। एहि तरहे कहै छथिन, इहो तऽ बेटीके दान कऽ देने छी, केना एहि नगरके पानि पीबू? करैत करैत कहै छथिन, लास्टमे व्यासनी बहुत स्थितिसँ अथी भऽ जाइ छथिन। कहै छथिन घरवालीके, अहाँ पानि पी लिअ। कहलखिन, हम केना पीबू? अहाँ पीबे नहि केलहुँ, हम केना कऽ पी ली? अहाँ पी ली, अहाँ पी लिअ। करैत करैत दुनू प्राण तेज दै छथिन, लेकिन 14 कोस जमीनके भीतर पानि नहि पियै छथिन। अगिला जन्ममे ओ राजा रानीके रूपमे जन्म लै छथिन। तऽ इएह छलए व्यास आओर व्यासनीके कथा। अहाँ सबके जँ नीक लागल होय तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक, शेयर, कमेंट करब। धन्यवाद, गोर लागै छी।